जय मिथिला सब गोटा के। अखन देख सकै छियै, अखन टाइम भऽ रहल है 5:52, शाम के 6 बाजि रहल है। और अखन हम बत्थू महादेव के जे नया घाट बनलै है ओतऽ छी। और देख सकै छियै कते नीक लागै छै जगह। एहिसँ पहिले वीडियो में बतेने रहूँ अहाँके जे बहुत नीक जगह छै। तऽ हम छी और प्लस देख सकै छियै ओ सब फोटो खिचबा रहल है अपन अपन। अखन हम जायब हमसब मंदिर और अखन संध्या आरती भऽ रहल छै और देखायब अहाँके संध्या आरती। देख सकै छियै अपराजिता हैया अइ, अपराजिता। हमहूँ छियै। हाँ हाँ, अखन हमसब जा रहल छी संध्या आरती में। बत्थू महादेव बाबा के दरबार में आरती भऽ रहल छै। हमरा ब्लॉग नहीं बनवावे, लेकिन हम हिनका से सीख रहल छी। किछु लर्निंग स्टेशन हिनकर सीख रहल छथिन। और हंसी से ओना आबि जाय बिल्कुल। हाँ, कोनो बात नहीं, होइ छै। स्टार्टिंग में हमरो कनी मनी दिक्कत होइ छलै बाजहो में, प्लस हंसी उसी आबि जाइ छलै हमरो, लेकिन कंट्रोल भऽ जाइ छै धीरे धीरे, सब कंट्रोल भऽ जाइ छै। अखन हमरो हंसी आबि जाइए कोनो कोनो बात के लऽ कऽ, लेकिन कंट्रोल है, किछु कंट्रोल है। एक बेर हमर गांव में भ्रमण करऽ जरूर आबू, कियाकि एतऽ के लोकेशन बहुत बहुत नीक छै और फोटो वीडियो तऽ एकदम गजब एतऽ। आबै हाँ छै। हाँ, ई लोकेशन बहुत यूनिक जगह छै। एतऽ अगर अहाँ आबै छी तऽ एतऽ फोटो खिचाबऽ के लेल आबि सकै छी, बाबा के दर्शन करऽ के लेल आबि सकै छी। देख सकै छी कते नीक मंदिर छै। अखन शाम के 6 बाजि रहल छै, देख सकै छियै तैयो कते नीक सब कुछ छै नजारा एतऽ के, पूरा हरा भरा छै। ई सब अपन फोटो क्लिक करवा रहल छथि, देख सकै छियै। जे पुराना घाट छै, ओतऽ फोटो क्लिक करवा रहल छै। एकर फोटो के बहुत शौकीन छै अपराजिता एंड राधा, ई दुनू है फोटो खिंचवा रहल है। ओकरा सबके बहुत मोन नीक लागै छै फोटो खिंचबा में। देख सकै छियै अहाँ सबके दिखायब, बत्थू महादेव के संध्या आरती। एतऽ सुबह में शाम में आरती होइ छै। एहिसँ पहिले ई सब पता नहि कते टाइम लागत। एकर सबके फोटो के जे स्टाइल सब होइ छै ने, से बड़ा की कहू अहाँ सबके। देख सकै छियै बहुत नीक जगह छै। एक बेर अगर अहाँ ई वीडियो देखै छी तऽ जरूर आउ ओतऽ एक बेर, भ्रमण करऽके लेल, घुमो के लेल आबि सकै छी, कोनो दिक्कत नहि छै। अगर जरूरी नहि छै सबके पूजे करऽ अबै छै, बहुत आदमी घुमोके लेल अबै छै, तऽ अहाँ सब आबि सकै छी, कोनो दिक्कत नहि छै, कखनो भी आबि सकै छी। बहुत नीक जगह छै। एतऽ कतबो अहाँके दुखी रहब तऽ कहलहुँ तऽ एहिसँ पहिलो हम बतेने रहूँ अहाँके जे एतऽ आबिकऽ अहाँके एकदम खुश भऽ जायब अहाँ। ओ दुखी अहाँके कतऽ गायब भऽ जायत पताए नहि चलत। बाबाके दरबारमे ई पूरा जगह पवित्र छै। जते भी जगह देख रहल छियै पूरा पवित्र छै, पूरा ई पूरा हम दिखा रहल छी अहाँके। अप्रोक्स अगर देखल जाय एतऽ तऽ लगभग एतऽ 1-1.5 किलोमीटर के लमसम ई पूरा देख सकै छियै प्लॉट, पूरा खेत सब छै पूरा भरल। तऽ ई पूरा जगह पवित्र छै। अहाँ अगर कोनो भी जगह पर अगर बैस रहै छी ने 10 5 मिनट, तऽ अहाँके हर दुख कतऽ चलि जायत पता नहि चलत अहाँके। तऽ ताहि दुआरे अगर परेशान छी या फिर किछु नहि नीक लागि रहल अइ तऽ अहाँ तऽ आबि जाउ आरामसँ, कोनो दिक्कत नहि छै। तऽ हमहूँ आबि जाइ छी। हर तरहसँ कोनो कोनो चीजके टेंशन होइए तऽ हमरो परेशानी भऽ जाइए, दिमागमे पता नहि चलैत रहै कि की करू नहि करू। तऽ बाबाके दरबारमे आबिकऽ अपन मोन बहला लै छी। बहुत नीक जगह छै। देख सकै छियै कैमरामैन अपराजिता ई सब फोटो क्लिक करवा लेने छथि। अखन हमसब जायब मंदिर जायब। और आब जल्दी जल्दी से हिनका लेल लड़की ताकल जा रहल छनि, कियाकि हिनकर किछो बाजि बियाह दै। के उम्र भऽ रहल छनि। हाँ, किछो ओना बाजि। मुँह तऽ छनि नहि बियाह करऽ के। ना, अखन शादी अखन करऽ के नहि करऽ के, बिल्कुल नहि करऽ के। कम से कम 5-10 साल अखन शादी नहीं करऽ के। अच्छा। पहले बढ़िया से एंजॉय कऽ लेबऽ के, पहिले अच्छा से। बूढ़ भऽ जेबऽ के, तऽ हाँ। केओ बियाह नहि करत। नहि, कोनो की भऽ गेलै, सबसँ नीक लाइफ होइ छै भाई, हाँ, सिंगल। आजादी, आजादी। आजादी, सिंगल रहू अहाँ, सिंगल छी तऽ खुश छी। नहि तऽ जे दिन अपन डबल है ओहि दिन बर्बाद अहाँके जिंदगी, बर्बाद अखन देखियौ, जिंदगी। अखन हम अकेला छियै तऽ कोनो मतलब नहि, आरामसँ बथुआ आबि कऽ तऽ टहल लै छियै, किछु होइ छै। अगर डबल रहितियै तऽ 36 बेर फोन अबितै। हाँ, ओना अहाँ समझ बर्बाद सकै छियै बात। जिंदगी है, आबाद और जिंदगी छै, नहि तऽ ओकर नहि। देख सकै छियै राधा जी के अपराजिता। हिनकर एखन आबाद जिंदगी छै, बाद में बर्बाद भऽ सकै छै, ताहि दुआरे एखन हाँ, आबादे रहऽ दियौ। एकदम सही, सही अपराजिता सही कहि रहल है। अखन नीक जिंदगी है हमर, देखल जाय तऽ बहुत सुंदर लाइफ है। अकेला छी तऽ टेंशन नहीं है, और अखन हमरा टेंशन पालहो के नहीं है। अखन हमर एज नहि यऽ, पहिल बात 18-19 सालमे लोक शादी करै छै। देखियौ अखन हँसी आब कम पता हमर। हँ, अहाँ सब देख कऽ कहि सकै छियै ने, मतलब एगो देख कऽ कहि सकैए लोक। 18-19 साल के। 18 साल, हँ, मतलब एगो देख कऽ अन्दाज चलि जाइ छै जे हँ, ई लड़का एते सालके छै। तऽ अहाँ सब कहि सकै छियै की लागैए अहाँके। हँ, सही, अहाँ सब सही सोचि सकै छियै हमरा बारेमे। अखन हम फिलहाल पहुँचऽ वाला छी। कहियो अगर ई नीक लागल हेतै तऽ लाइन वाइन मारि सकै छी। नहि नहि नहि, एहन काज नहि करब अहाँ सब, जे कि अभी वीडियो देखब, एहन काज नहि खूब करब। सारा प्यार दियौ, खूब सारा सपोर्ट करियौ। हँ, बस सपोर्ट करू, शेयर करू, और पेज सब्सक्राइब करू। सब्सक्राइब जरूर करू अहाँ सब आ वीडियो के पूरा देखू, तहने अहाँके मजा आयत, पूरा दिखाई पड़त कतऽ की छै नहि छै। आधा अधूरा वीडियो देखब तऽ किछु पता नहि चलत। देख सकै छियै एखन संध्या आरती भऽ रहल छै। एतऽ हर मतलब हर शाम कऽ आरती होइ छै बथुम आद्यमे। एहिसँ पहिले हम कहने रहूँ अहाँके। देख सकै छियै एतऽ आरती भऽ रहल छै, संध्या आरती भऽ रहल छै आओर अहाँके हर सुबह शाम के आरती होइ छै। आओर जहिया से ई सब पूरा मतलब कम्प्लीट बनि गेलैया, वएह ई जगह बहुत नीक लागि रहल छै पूरा। पहिले मतलब ओते लोक सब नहि रहै छलखिन हेँ, लेकिन जहिया से ई बनलैया तहिया से आओर जबरदस्त भऽ गेलैया ई पूरा। तऽ आब ठीक, अगर अहाँके वीडियो नीक लागल है तऽ वीडियोके लाइक जरूर करब, शेयरो जरूर कऽ देबै। चलू ठीक छै, बाय बाय।